ई अहाँके मिथिला हाट के बोर्ड देखा जायत और ऊपर लाइट और भनसाघर। ठीक, ई अहाँके देखियौ, ई अहाँ जे एतऽ जेबै ने तऽ लागत जे गामेमे आबि गेलहुँ। देखै छियै जे आब वॉल आर्ट करबै छै ने, पहिलका वॉल आर्ट इएह छलैए जे पहिले हाथसँ कयल जाइ छलै हमर अहाँके घर अङ्गनामे। एहिठाम अहाँके हम आओर चीज सब देखबै छी। देखियौ, ई छै मिरचाइ जाहिसँ दालि छौंकाइ छै। ई कनि करकरा कऽ बनायल गेलै। आलू साना, ई साग अहाँके, ई साग हमरा चिन्हऽ पड़त। देखियौ, हम एतौ केलियै माछ भात ऑर्डर। माछ भात आ कचका प्याज, जहिना कहलियै तहिना पापड़ आ कथी। माछ भात तऽ खा लेलियै। जाइत जाइत देखियौ, मतलब अहाँके जो कतौ जन्म भेलै, ई फील है जे दरभंगा महाराजके घरमे छी। अखन जे खेलियै भनसा घरमे खाना तऽ कै रुपया लागल है? 20 रुपैआ। 20 रुपया लागल है हमरा सबके। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम छी अररिया संग्राम यानी मिथिला हाटमे। देखबै छी, ई अहाँके मिथिला हाटके बोर्ड देखा जायत और ऊपर लाइट मिथिला हाट और ई सामने मिथिला हाट। ओ छै भनसाघर और ओकर अहाँके झलक देखा गेल हन। ई ओतहिके झलक अइ, भनसे घरके झलक अइ। भनसे घर देखा रहल छी हम। देखियौ, ई बहुत देखने हेबै अहाँ बहुत जगह, बहुत लोकके एकर वीडियो बनेने छथि, हमहूँ पहिले बनेने छी। ई अहाँके मिथिलाके जे अपन कल्चर रहै, पुरनका रिचुअल कल्चर, ओकरा याद दिलाबै छै। आओर भनसाघर, ठीक, भीड़ बेसी छै तैयो अन्दर तऽ जेबे करबै। ई देखियौ, पुराना जमाना वाला पूरा अहाँके भेटत। सबसँ पहिले बाहरेसँ शुरू करै छी। पहिले इएह होइ छलैए वॉल आर्ट, जे आब वॉल आर्ट करबै छै ने, पहिलका वॉल आर्ट इएह छलैए जे पहिले हाथसँ कयल जाइ छलै हमर अहाँके घर अङ्गनामे। ठीक छै, आओर ई खरसँ झाड़ल गेल, मतलब छाड़ल गेल छै आओर अन्दरमे ई खड़ी आओर खरके घर छै। ई अहाँके देखियौ, ई अहाँ जे एतऽ जेबै ने तऽ लागत जे गामेमे आबि गेलहुँ। देखै छियै, गाममे तुलसी पीरा बीचेमे छै, तुलसी चौरा जकरा। देखियौ, एतऽ एक दूटा चीज छै, जेना अहाँके सबसँ पहिले जे साफ सफाइ दुआरे हैंड वॉश अहाँके एतऽ भेट जायत। एम्हर लाइनमे लागल छथि लोकसब। एतऽ हैया देखियौ, लकड़ियो अहाँके लकड़ीके चेयर भेटत। इएह छथिन मैनेजर साहब। हँ, देखियौ, मैनेज करै लए कोइ ने कोइ तऽ चाही। एतऽ जे पुरान चीज छै ओ छै इएह सब। हमरा तऽ सबटा देखल अइ, सबटा घर पर बुझाइए एखनो। ई जाँत भऽ गेलै। पहिले आटा एहिमे पिसाइ छलैए, गहूँम तहूम एहिमे पिसाइ छलै। आब चक्की भेट गेलै इलेक्ट्रिक वाला। ई भऽ गेल उखड़ि, अहियोमे होइ छलै धान तानके कुटैवला। आओर ई पैरसँ चलबैवला, एकर की नाम छै? ढेकी। ई ई हमहूँ नहि देखने छियै, झूठ किया कहू। एते पहिल बेर देखने रहियै और एतऽ दोबारा देख रहल छी। तऽ ई अहाँके पैरसँ यूज कयल जाइ छै, लाइक एतऽसँ। ठीक छै, एतऽ अगर अहाँ पैर दै छियै, देखियौ, एतऽसँ ई एना चलै छलैया, एना पहिले एतैसँ। आब आटा चक्की मिल तिल भेट गेलै। शुरुआत इएह सब चीज छै। एक्चुअली एतऽ एहि दुआरे बनायल गेल छै जे अहाँके याद रहै जे ई सब चीज अपन सबके घरमे पहिले छलैया। खैर, हम आओर आगू लो चलै छी। आओर एतऽ मड़ुआ रोटी, तरुआ रोटी हमरा गाममे भेट जाइए, इम्हर नहि भेटै छै तऽ लोक सब खाय लए आबै छै इम्हर। हैया देखियौ, एम्हर चूल्हा भेट जायत अहाँके देखै लेल। चूल्हा कॉमन छै जे मतलब दुमुहा चूल्हा भेट जाइ छै। घी देसी है यौ कि चलानी? देसिए छै ने? हँ, अरे से अनने छियै। ठीक छै। आओर इम्हर अहाँके चलि रहल छै इम्हर मड़ुआके रोटी। हमरा एक्चुअली सबटा जानकारी है कि हम सबटा खाइ छी, मड़ुआ रोटी, मकई रोटी। तऽ आटा देख कऽ कहि सकै छी ई मकईके छै। इम्हर हैया देखै छियै, कहला घी घरे सनल यऽ, तऽ आब की कहियै नहि से बेसी। भाइजी, कथी कथीके रोटी भैया अवेलेबल भऽ जाइए तऽ? मड़ुआ रोटी, चाउर के रोटी, मकईके रोटी और सतरंजा रोटी। सतरंजा रोटी, चारि तरहके रोटी। आ नॉर्मल चपाती तऽ सेहो हेतै, गहूँमके रोटी? नहि। ई चारू इएह वला भेटत? मतलब विदेशी हटा देने छियै? विदेशी सतरंजा में छै। सतरंजामे छै। सात आन भेलै ने। हँ, मतलब ओ मल्टीग्रेन जकरा कहै छै से। ठीक, एहिठाम अहाँके हम आओर चीज सब देखबै छी। देखियौ, ई छै मिरचाइ जाहिसँ दालि छौंकाइ छै। ई कनि करकरा कऽ बनायल गेलै। आलू साना, ई साग अहाँके, ई साग हमरा चिन्हऽ पड़त। पटुआ, बथुआ, ठरिया, हँ, ठरिया साग। आओर ई मिरचाइ भूजल छै। ई, हँ, तीसी बुकल अइ। आ ई अचार, ई विदेशिया है ई अचार, इम्हरका नहि। तरुआ इम्हर अहाँके देखियौ सेहो भेट जायत। हम बड्ड वीडियोमे देखबैत हैब, हम तरुआके बड्ड प्रेमी छी। एहिमे भाँटा आ कदीमा पड़ल अइ, आलू सेहो अइ। तीनटा अइ। एबसेंस है तऽ मेन तिरकोरे कम बुझा रहल। इम्हर पापड़ सेहो अइ। तिलकोर देने छियै ओहिमे भाइजी, बहुत बढ़िआँ। आ इम्हर हैया ढक। नहि, हमसब भैया पैघगर बनबै छियै ने। ई ढक छै। आब कोठी मतलब ढक के छोटका भए भेला जे आब ड्रम में कन्वर्ट भऽ गेलैया। तऽ ई कोठी भऽ गेल। ढक तऽ बहुत पैघ पैघ होइ छलैया। ई कोठिए छै पूरा। देखो ई सब चीज मतलब पूरा ओल्ड मॉडल छै। पहिले फ्रिज नहि होइ छलै तऽ नया जमाना के छै बस, तऽ इहो पुरनके रहितै। देखै छियै? आओर मतलब सबके माथमे अहाँके पगड़ी तगड़ी, मतलब सेफ्टी पूरा राखल यऽ, गंदा गंदगी कतहु नहि जाय। इम्हर लोकक बीचमे नहि जेबनि, कियाकि लोक खाइ छथि अपन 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 प्लेट पर फोकस करता। ओ प्लेट सब कतऽ गेलै? हैया एकटा प्लेट रहि गेल छै, ओकरो कनि फोकस कऽ देल जाय। ई प्लेट देखियौ, ई फुलही प्लेट छै। देखियौ हैया, हँ ई सब हमरा मतलब पहिले दियौन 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 हुनका सबके। हैया यौ लड्डुओ रखने छथि, देखै छियै? देखियौ हैया ई गिलास देखियौ। ई सब अहाँके बहुत रेयर देखै लए भेटत, बहुत कम भेल ने अहाँके चलै। बहुत रेयर भेटै छै देखै लए, बहुत कम भेटत देखै लए ई सब लोटा गिलास। हँ हँ, लोटा हमरा सबके अथी एकादशी जागमे भेटतो छै। एकादशी जागमे हँ भेटै छै, यौ लऽ कऽ अबै छियै। ताहि दुआरे इम्हर गिलास ई सब चीज अहाँके विलुप्त भऽ गेल छै सम्भवतः। कोइ कोइ रखने, कोइ कोइ इस्तेमाल करैए, ताहि दुआरे। आओर इम्हर अहाँके दही तऽ ड्रामे दही चल दही है अहाँके। इम्हर देखियौ धो धा कऽ राखल छै। आओर इम्हर खाना चलि, हँ भैया, हँ भैया, इम्हर खाना पीना चलि रहल छै। एहिमे हम नहि घुसब, कियाकि कते गोटा कम्फर्टेबल हेतै, कते नहि कम्फर्टेबल हेतै, तऽ हमरा नहि पता है। एतऽ बैसैके व्यवस्था अगर अहाँ देखियौ तऽ हम एतऽसँ दूरसँ देखबै छी। लकड़िएके चौकी छै, लकड़िएके कुर्सी छै, हर चीज लकड़ीके छै। ओहि काउंटर पर जाइ छी, ओहो सम्भवतः हमरा चिन्है छै हमरा। हँ, काउंटर पर देखै छै तऽ पाइ काटै छथिन ओतऽ। मेन तऽ काउंटर इएह भेलै ने। देखियौ एतौ भाइजी हमर सोफो रखने छथि से फुलहिएमे। देखै छियै? हमहूँ छी एही फेरामे जे भैया। देखियौ ई अहाँके इम्हर देखियौ बैसैके व्यवस्था कनि अलग छै, जे अहाँके रेगुलर बेसिसमे कनि डिफरेंट। देखियौ लकड़ीमे गद्दा लागल, चौकी, पूरा देसी व्यवस्था जे कहै छै से पूर्णतः देसी छै। कुर्सी चौकी सब देसी भेटत, फुलही ई सब चीज भेटैए इम्हर। आओर किछो पानि तऽ मिनरले वाटर भेटतै। भाईजी के देखियौ ने हैया, सब खेल इसी का है, दुनिया ही इसी का पीछे पागल। अहाँ सब करियौ ने भाईजी, अहाँ अपन काज कऽ रहल छी, हम अपन काज कऽ रहल छी। आओर हैया ऑनलाइन पेमेंट अहाँके सेहो एतऽ व्यवस्था छै, से एकटा कहि दै छी। बहुत गोटा कहबै छै ई सब मॉडर्न चीज सेहो ध्यान राखल गेल छै, खाली पुरने जमाना नहि छै। एतऽ अहाँके रेट सेहो भेट जायत। देखियौ अपन पढ़ि लेब, जिनका सबके पॉज कऽ कऽ पढ़ि सकै छी, पूरा रेट छै। हँ, दही चूड़ाके सेहो व्यवस्था है, से कनि जूम कऽ दै छी। देखियौ चिन्नी गुड़, ई पूरा पढ़ि लेब जिनका बेसी उत्सुकता हुए। लिअ, हम धीरे धीरे पॉज कऽ कऽ अपन पढ़ि लेब रेट। ओतबे पाइ लऽ कऽ आयब तऽ खाना देत, नहि तऽ नहि देत। हँ, बिना पाइके किछु नहि छै धरती पर। मालिक देखियौ, मालिक अहीं छियै ने मालिक? जे पाइ देलकै सएह मालिक। कथी खायब? एते पढ़ै लिखैमे जे मोन लगतै तऽ किछो कऽ लेते जीवनमे। किताब पढ़ऽ लगली। पूछी ने की सब यौ, की सब है भैया अपने? छै। छै कथी अवेलेबल से कहू। अवेलेबल एहिमे जैसे अहाँके लिट्टी चोखा और चाय छोड़ि के जे मेनू में छै अवेलेबल छै। भनसा घरमे भोजन करैके आनंद लऽ रहल छी आ माछे भात देलियै ऑर्डर आ कहला है जे पीस छैहे ने, मूड़ा पूछी छै, जे हेतै से खींच देबै। आब की करबै, लेटसँ एलियै या तऽ भाय ओ तऽ छैहे, भेटबे करत उएह सब जे हेतै, लेकिन खेबै माछे। आशीष दियौ फुलही गिलासमे। ओना है पीब, फुलही गिलासमे नहि पीब। देखियौ इएह सब तऽ देखियौ आब फुलही गिलासके कनिक रंग फेड होबऽ लगलैया। तते लोक सब पानि पीलकै ने, माजैत माजैत रंग उड़ा देलकै। मनुख माजैत माजैत सुन्दर होइ छै, बर्तनके रंगे उड़ि जाइ छै। देखियौ हम एतौ केलियै माछ भात ऑर्डर, माछ भात आ कचका प्याज, जहिना कहलियै तहिना। पापड़ आ कथी अंदरमे तरुआ देखियौ ने कनि। कोबी के। कोबी के तरुआ हमरा नहि नीक लगैए। तकर बाद भाटा। पापड़, भाटा, तरुआ सब सेहो भेटल है। फुलही प्लेटमे भेटल है, ई स्टील प्लेटमे देला है। देखियौ हमरा संगे ना इंसाफी भेला। देखियौ झोर देखेके बुझाइए जे एक नंबर हेतै। आब खायब तकर बादे कहब जे केहन छै। आ भेटल है अंतमे एलहुँ तऽ कहबे केलहुँ जे पुच्छी आ मूड़ा भेटत, खतम भऽ गेल छै। मूड़ा केना देलियै जे पुच्छिए दऽ देलहुँ, खाली काँटे है। नहि नहि, फाड़ल मूड़ा नहि लेब। एम्हर अहाँके तिलौरी दिलौरी चरौरी हैया। आशीष जी के शाकाहारी भोजन हो। हम तऽ माछे देबै भाय, माछ तऽ बुझाइए हमरा जे रोहुए छौ, रोहु माछ है। देखियौ पीछामे लाइट अबैया, लेकिन भनसाघरके स्वाद तऽ हम बतेबे करब जे माछ भात केहन छै। मम्मी के हाथ वाला छै एकदम झोसगर। कुछ चीज वाला है, बुझै छियै? घरमे मूड़ा खाय वाला आदमी इएह छै, भनसा घर एलहुँ हँ तऽ खेबै केना नहि, तऽ दऽ देलियै माछ भात। अखन मिथिला हाटमे अहाँ सबके दोसर पार्ट हम अलग अपलोड करबै, ओहिमे अहाँके विवाह भवन रेस्टोरेंट सब देखायब पूरा। भनसाघर पहिले देख लिअ। माछ भात तऽ खा लेलियै, जाइत जाइत देखलियै मतलब अहाँके जो कतहु जन्म भेलै ई फील है जे दरभंगा महाराजके घरमे छी। हँ, ई नहि जे सबटा हाई फाई चीज देखाय पड़त। है छोड़िया ने भाई, कनि दऽ दे निकालि कऽ। भऽ गेलै यौ। ए आ फ्री के छै तऽ कि पूरा खा लियै। बाकी भाईजी बहुत बहुत धन्यवाद, अहाँ तऽ पिछलो बेर भेट भेल रही, आगाँ आयब तऽ फेर भेट हैत। हँ, अखन जे खेलियै भनसा घरमे खाना तऽ कै रुपया लागल है? 20 रुपैआ। 20 रुपया लागल है हमरा सबके, कियाकि कखनो काल, कखनो काल की हमरा हरदमे फायदा होइए जे लोक चिन्हैए ओहिके। नहि यौ, माछ भात देलियै यऽ तऽ ई प्रेम छनि, ओ जे दुनू भैया छलाह है उनके तरफसँ छलैए। ठीक छै, फेर मिथिला हाट एबै, ओना दोसर पार्ट देबै, अपलोड करबै, दोसर पार्ट देखे टा लेब।